महारानी छी हमर राजा बना लिया। के जे चलि जेबै तऽ कुत्ता बिलाइके संगे संगे चोरो चुहार ढुकि जेतै। आ ई मनसा कतऽ रहै छै से नहि जान। आँय? कहाँ गेलौ ये? दियै तऽ हम जैती कनि देर। देखियो एखन तक घरे अंगना बाहर रहे। खाना पीना बनि गेल? कहलियै भनसा तऽ कऽ देलियै। हाँ। कतऽ रहि जाइ छियै अहाँ? अरे एते चौक पर छलै, चाय पिए लगलै ओ दोस्त सब हमर। लाल काकी हमरा कए दिनसँ समाद दै छै तऽ हम अये लाल काकी यहाँ कथी ला जेबै कर? लाल काकी यहाँ कथी धैल है कर? जाइ छियै कनि मोन बहल जाइ छै, बोली बतियैली। जखनी हम आबै छी घर में तऽ अहाँ घर से बाहर निकलि जाइ छी। अरे बैठू, दू लाइन प्यार से बात करब, मोहब्बत करब, साथे दुनू प्राणी खाना खायब। तऽ नीक जकाँ नहि रहै छी अहाँ संगे जे? तऽ नीक जकाँ रहै छी, लेकिन लाल काकी यहाँ कथी ला जाइ छी? दिन समय खराब है आइ काल्हि के, बुझै बजै नहि छियै? छथिन तऽ कनि देर मे चलि अबै। बुझलियै, बजने अहाँके ज्यादे प्रेम है लाल काकी से, ज्यादे दोस्ती है। हाँ। लेकिन अभी के दिन समय खराब है, बुझे? ज्यादे घर अंगना से बाहर नहीं, अपना घर अंगना में खाओ आ दोसर घर में रहू। ककरो ओतऽ नहि जाइ छी लाल काकी ओतऽ छोड़ के। आ लाल काकी ओहन लोग नहि छथिन, बड़ नीक लोग छथिन। अहाँ बात समझे के कोशिश करू, लाल बुझलियै काकी ने? ओतऽ हम एक फेरा के नहि जाइ छी तऽ हमरा मोने नहि लगैत रहै। अहाँ रहू ने। आइए हमरा से बढ़ि के लाल काकी भऽ गेलै? अहाँ से बढ़ि के कोनो तऽ भऽ फेर सकै छै? घर वाला हम छी, हमरा से बैठू, हमरा से हाँ हाँ ही ही करू, टाइम पास हमरा साथ करू। आ नहि कहब तऽ हम कामो करे ला नहि जेबै, हम एते पर रहब, घरे पर दुनू एना प्राणी। किया बजै छी? जाउ अहाँ, कारके भात तरकारी आ, अचार रखल है छिपलीमे, सेहो रख लेब आ हम अबै छी कनिए देरमे, हम चलि अबै। हम आयब लाल काकी एतऽ तऽ की हम कनि देरमे चलि अबै तऽ अहाँ लाल काकी ओतऽ की करबै आके? तऽ देखबै ने अहाँ कथी करै छी ओतऽ पर जाके। बतियाइ छी। ओ। खिस्सा पे किछो किछो हाल समाचार आरो की। हाँ, खाली वहाँ। हाँ, तऽ उहे कहै छी, नीक ठीक। जकाँ जायब। ठीक। पता नहि मौगिया के कथी है लाल काकी एतऽ से, नहि जाय दिहे, अपन एते घुमि फिर के। कतऽ रहि गेलै बाप? लोको सब अबै जाइ छै। कहने छलियै जे से जल्दिए चलि आयब, टाइम दऽ दै छै। लोक सब नहि ने अबै छै कतहुसँ। एहिठामके तऽ नाम कहने छलियै। आइ कखन से ठाढ़ छियै? कखन से ठाढ़ छी। अहाँ हमरा जे छै हम ठाढ़ कऽ देने छी आ देखै छियै रास्ता छै। बाप रे, अहाँसँ जे भेटऽ अबै छी, कतऽ ने कतऽ से मनसा ओही बेर अङ्गनामे चलि अबै छै। ओकरा बहलाबऽ फुसलाबऽमे हमरा 1 घण्टा लागि जाइए। ओकरा कहै छियै, पूछै छियै तऽ कहै छी लाल काकी ओतऽ जाइ छी, बड़ा सिनेह छी ओकरासँ हमरा, बोलऽ बतिया जाइ छी। शौक नहि ने करैया न। आ शौक के करतै तऽ करै छै, प्रेम कहलकै करै छी दुनू। आ जखन प्रेम भऽ जाइ छै ने तऽ प्रेममे थोड़े कोनो चीज देखल जाइ छै। ओहिना खाइ कभी लाल काकीके ओहिठाम, फेर दोसर दिन कहबै फल्लाँ ओहिठाम, फल्लाँ ओहिठाम। ओ रहैए तऽ नहि घर पर न खाय लए कऽ बौआ। आओर सब कहू ने, की हाल चाल छै? कहलियै कि जे अहाँके नहि देखै छी ने तऽ हमरा मोन नहि लगैत रहै। वएह बात तऽ हमरा अछि। हमरो जे घर पर सब कहैए जे बौआ कतऽ जाइ छै, तऽ कहै छी नहि मोन लगैए। आ घर पर रहै छै तऽ सुतले रहै छै तऽ सब खिसियाइत रहैए। वएह बहाना भेट जाइए हमरो अहाँसँ भेँट करऽके लेल। अच्छा कहू ने, आओर की हाल चाल छै? ठीके छै। कहलियै एकटा साड़ी देखने छी दोकानमे, बड़ पसन्द यऽ हमरा। साड़ी? हूँ। ऑनलाइन मंगा लिअ। ऑनलाइन? हँ। तऽ पाइ होइके चाही ने। पाइ कते पाइ चाही? पाइ तऽ एना 10-20 हजार देबै तहन होतै, लेकिन जे हइ से दे देब। ना, अखन तऽ हमरा लग नहि अछि। हाँ। मोबाइल अछि ने? हँ। अथी पर भेज देब। अकाउंट पर? हँ, अकाउंट पर भेज देब, बुझलियै? आब मनसाके नहि देखऽ देबै मोबाइल। ठीक। साड़ी लेब ने, ऑनलाइने पेमेंट कऽ देबै। ठीक। हमरा तऽ पहिने नहि बुझल रहै सुनू छल। ने, कहलियै कि एना कहिया तक हम दुनू भेटैत रहबै? अरे कहिया तक भेटबै? हँ, जहिया तक समय कटै छै काटू र। आ तकरा बाद? अहाँ तऽ एकदमसँ हमरा दिलमे बसि गेल छी ने। जाले गाममे होइ छै ताले हम अहाँ मिलब। आ ओकरा बाद जे छै ने, जब देखबै कि आब कने मने भनक लगलै, आ तऽ ओहिसँ पहिने जे छै से दुनू आदमी चारि पीस भऽ जेबै। बाप रे बाप। दिल में बसल अहाँ, धड़कन में बसा लिया। दिल में बसल अहाँ, धड़कन में बसा लिया। अहाँ रानी छी हमर, अहाँ रानी छी हमर, राजा बना लिया। दिल में बसलो अहाँ, धड़कन में बसा लियो। एकदम धड़कन में बसा। मोहम्मद रफी जकाँ गबै। ये आब तऽ नहि गबै इएह छियै। सब चीज तऽ हमरा दिल में एकदम खंती जकाँ जुआन गड़ि गेल। छलियै ने तखन जे गबै छलियै, कते छौड़ी सब जे छै ने लाइन लगेने रहै छलै, लेकिन की करबै, तकदीरमे एकोटा नहि लिखल छलै। माय बाप जबरदस्ती जे छै ने बियाह करा देलकै दोसर ठाम। हँ, ओहो कनिया बेसी दिन सुख नहि भोगलियै, मरि गेलै। जा दियौ ओहि कनियाके बात हमरा। अहाँके जे देखलहुँ एकदम अहीं जकाँ गोर धक धक। ठीक छै। हँ, अहाँ हमरा धोखा नहि ने देबै? देखियौ, हम अहाँके धोखा नहि देब। हमरा डर होइत रहै कि अहाँ हमरा धोखा दऽ देब। ई सब बात नहि बाजू। ई सब बात बाजब तऽ हम नहि मिलब। देखियौ, हमरा डिक्शनरीमे जे छै धोखा नामके एकदम शब्द नहि छै। वएह हमरो हमरो बारेमे ओहने सोचियौ अहाँ। अच्छा, एकटा चीज कहू तऽ? हँ। दुनू आदमी जे भगबै, हँ, कतऽ जेबै? अहाँके जे शहर जे कहबै ने ओही। अरे, दिल्ली बम्बई छोड़ के कतऽ जेबै? दिल्ली बम्बईमे पकड़ा जाइ छै ये। तऽ कतऽ जेबै? अमेरिका? हँ। की? हँ। दार्जिलिंग चलब। ठीक छै। ओहिठाम जे छै ने पहाड़ सुनू ने। तहाड़के सीन रहै छै। हँ। सिनेमा सबमे देखै छियै ने, तऽ हमरा मोन छलै जे एक बेर कनियाके संगे जैतियै, कोनो बुझलियै? बात रे, हम अहाँके छी, अहाँ हमर छी। सुनू ने, जाइ छी हम। पाइ हमरा पठाइए देब। कते कहलियै? 20,000। 20,000? हँ। पठा देब, पठा देब। ठीक छै, जाउ। जाउ, I love U. To to. जाइ छियै टोला पर। ई कर्जा वाली सब आबै लए नहि अभी की अरे कहै सुनू छै? तऽ। की कहलियौ? अहाँ तऽ जाइ छली हमरा तऽ कतऽ जाइ छलियै हमरा? पाइ लाल कथी ला छै? पाइ ला? अहाँ हमरा कोन बेगरता लगैया से अहाँ जाइ? केहन बात कहै छियै? किया, हम आदमी नहि छियै? यौ, हमर बेगरता नहि लागै छै? लोकके कहै छै अहाँ से हमरा कोन बेगरता लागैया? हे? आँय? बेगरता लगैया ओ छोड़ू, पाइ कहिया दे? तऽ पाइ कहिया देब? एगो चीज कहू, रोज रोज खोजबै तऽ पैसा देब? काल्हि कि हमरा घरे गेल रहै तऽ कहली ने जे बौआ, 15 दिनमे होइ छै तऽ दै छी पैसा। 15 दिन हम नहि जाने से बाबू, पहिले पाइ कहू। चाही। देखो, आब आँखि मुँह मुनि कऽ बजबै, नाको झपा जाइए, एना बजै छियै तऽ एहिमे एना काज चलतै से पहिले कहू। ओ हम समाज नहि जा- सबके सुनू बेगरता ने, सबके लागै छै, ओ बुझलियै? बात अलग भेलै, आँय? पाइ के बात अलग भेलै। तऽ पाइ के नहि, बात उ अलग भेलै। मीठी मीठी बात नहि बोलो ना, पाइ चाही, पाइ। मीठी मीठी बात में अहाँ समार करू से पहिले कहू। हँ, तऽ मार। अहाँके अहाँ हमरा कोनो अब बात अहाँ कहब पाइ तऽ नहि छह देबै, जात। सुनू ने। सुनू ने, जब हम धिया- जे अहाँके कोनो बात कहब तऽ की कहतै लोक, धिया पुता के ई बात कहलकै से पहिले कहू। हैं, अखन कोन काम से जाइ ए, छलियै? धिया कतऽ पुता अहाँ के गाड़ी बात कुटी जकाँ अहाँ धिया टोकि पुता के देलियै? ने बाप रास्ता पाइ काटि देलियै। देलियै से कहू पहिले। हैं? तऽ धिया रास्ता पुता के काटि तऽ माँ के कहने रही तऽ माँ के बात पर किया ने अहाँ रहै छियै से सुनू कहू ने ने, पहिले। ओ मीठी हैं? मीठी बात हमरा चाही, हमरा पाइ चाही। 15 दिन में पैसा देब, अखन चमड़ा खींच लेबै, जब ब्लड खींच एकटा लेबै हमरा तऽ पैसा पाइ नहि देब से देबै कहू ने पहिले। ताके इज्जत के हम हजारो कुंडी कऽ देब। तऽ हमरा इज्जत के हजारा खुंडी करब तऽ अहाँ इज्जत के 50 खुंडी हम कऽ देब। हँ। बुझलियै? से जान ना खुंडी कऽ देब से अपना के अखने सोच मे समझ के बाजल एक तऽ करू। पीता चढ़ल, बच्चा छी ऊपर तऽ से बच्चा दिमाग के नहि बच्चा खराब वाला करू। बात बाजू, ऐ। सियान वाला बात बाजब तऽ एहने सियान वाला जवाब भेटत। हँ, से तऽ कहि दै छी। अखने मे पीता बुझलियै? चढ़ल, अखने मे ए, दए तऽ कऽ पीप चढ़ल तऽ अहाँ तऽ की बढ़िआँ कऽ से देबै से कहू पहिले। अथी नक्शा बिगाड़ तऽ अहूँके नक्शा चेंज भऽ हँ। जायत बढ़िआँ सँ, जे एतऽ सँ हड्डियो नहि जायत अंगना वापस, सेहो बुझि लियौ। हमर हड्डी, हँ, हड्डी नहि हमर जायत हड्डी जत वापस। अहाँके बुझलियै ने? बुट्टी नहि तऽ जायत। बुट्टी नहि जायत तऽ अहाँ बुट्टी देख लियौ तक बिरानी नहि कऽ। पाइ लेबे रे कर पुता, लऽ लेला सुनटा काज तोहर नहि मोटाइ देबै। धोबिया धो कऽ लगल छौ से पहिले कह ये ने। तो तोर खाइ नहि मोटा छौ, धोबिया गोड़ खल्ला ढुकल ये छौ, तो तो बजर खसल छौ। तोरा आँय? बजर गिरलो हमरा तऽ हम किया पाइ देबै। बजर खसल? तोरा हमरा हे किया जा ठुनकी गिरलो तोरा तऽ हम हे पाइ जा देबै। ठुनकी गेलो, तोरा हँ। आगि लागतो, तोरा कुश्ती फुटतो, हमरा तोरा तऽ सबटा आगि हेतौ। लगले हमरा रहौ, से जे लेने लल्ला रहै, सुच्ची लागल रहौ, पाँच तऽ हम साल पाइ पर देलियै, पैसा गे देला, मोटकी। तखने रे मुँह हम तऽ देलियै, सुट्टा। गे, ले हम रहौ, देलियै सब से नहि तऽ सुट्टे देखलही। घरमे छौ, आँय? मोटकी रे सेहनता हम लागै छौ, देलियै से सातो नहि जनम एहन देखलही। देह नहि हेतौ, गे, बुझली ई ना? सुठवा से काम लेतो निर्लज्ज लेकिन मोटकी से काम के नहि बेर तोरा कहने सुठवा से काम लेतो, मोटकी से काम नहि तोरा लेतो, से गे। कोनो काम नहि हमरा हैत, बुझली ना? जखन हमर बेगरता लागल तखन हाँ, तखन मोटकी तऽ एकटा लात होतौ अखन तऽ मोटकी पाइ लागल रे सोरा धुआ सुन ना, मोटकी बात गे, तोहर ओतऽ खानदाने से केहन रहतो, छौ, बुझली तोहर ना? खानदान के तोहर रहतो। फुट्टा का जा- बगला नाम छियौ। हाँ। बगला रे, तोहर घेट किया ते घेट के घेट नहि छै, हमर खानदान छै, मोटकी बात हमर अहाँ खानदान छेबे छै, करो खानदान से जान के। लिए। आ देखब ओ कतौ हमे से दोस्ती हम माय सब में नहि नहि छी, जानी। बुझली पाइ ना? ला, पाइ ला, तोरा पाइ ला, कहला से नहि पाइ ला। देबौ, की करबे? बगली सियाल हाथ टाके बगली। बगली। हाँ। जखन हॉस्पिटल में पानी चढ़तौ बुझली ना? ना, तोरा तखन के पानी बगली चढ़तौ, चढ़तौ। कपार कान फाड़ि देबौ। हाँ। तखन जे टाका दिबै लए। जा हमरा, हाँ। जे तू उल्टा बुझली बोल ना? देली, तू हम उल्टा तोरा बोल कान देली, कपार बुझली ना? फाड़बौ। मर्दवा सजा बेटा छा तऽ लिए। बिरानी कऽ कऽ देख लियै हाँ। जे हाड़ गोड़ तोड़ तोरो देबौ। में ताकत होतौ आ तऽ गेल। ओतऽ से हम जाइयो तऽ वाला पाइ होश दस नहि तऽ रहऽ असुले देबौ, ते बुझली ताकत ना? रखै के छियै। तोरा असुले ते कहला ताकत से रे रखै। निर्लज्जा पर जो लाज लागे, शरम छौ, हाँ तऽ बुझली जखनी ना? चाहबो तखनी तोरा पर लीला देख छी एहन एहन की मत पूछू। भैया मिलिए गेलै। सुना हो भैया, इधर सुना सुना। की भेलो कालू? की होत हो, ठीक छियै बुझला? तू ठीक छा? हाँ। केना नहीं ठीक रहबा? आ भौजी के की हाल चाल है? भौजियो ठीक है। की भौजी कहीं खराब रहता है? नहि ठीक किया नहि रहता कहला तऽ नहि चाहै छलै लेकिन कहै छियै। कह ना, कथी कहला? भौजी के जे है हाँ। अते फ्री फंड किया छोड़े छ? घरे पर किया नहि कहै छ रहै लए? तऽ घरे पर तऽ रहै है आ कखनो कता लाल काकी के तऽ चलि आबै है, चलि जाइ है। हाँ, लाल काकी के ओतऽ नहि जाय है, लाल कक्का के ओतऽ जाय है। है, ई की बजै छ रे? अरे घंटी काका ने है। हाँ। ओकरा जोरे हंसत बोले देखलियै, एकदम हंस के कहू कस के कहू। तू बता भऽ गेलै हन। हम बुझै आ कि तोर छलियै। आँखि खराब हो गेलै कि तोहर दिमाग में खराब भऽ गेलो? देखा। ओ हमर बहू, बुढ़बा लगतै ससुर, आ ओकरा साथे हंसी मजाक करतै? हमरा मालूम छलै कि तू नहि पतिएबा। कुछ देर तऽ हमहूँ यकीन नहि केलियै कि जवान के केना छोड़ि के बुढ़वा से एना करतै। वएह ना, दोसर के बहू के बारे में कभी टोला पड़ोसा के बहू के बारे में हाँ। तऽ चलतै, लेकिन हमर बहू एक नंबर के लक्ष्मीनिया है, लक्ष्मीनिया, वो भी सती सतवर्ती है। ए लक्ष्मीनिया है तऽ कनी कभियो खेदा कऽ के देखियक, खेदा सब लक्ष्मीनिया निकलि जेतौ। हमर बुझलक बहू नहि? ओहन नहीं है। लाल काकी एतऽ जाय है, भरि दिन बैठल रहत आ फेर चलि आबे। हम रहै छियै घर में तऽ उ रहै बाहर। हाँ, सब पता चलता जब ये फरार होता ना। देख, उल्टा सीधा नहीं बजल। हे। भाभी माँ समान हाँ, होय। तऽ हम बुझली ओकरा ने? कोन दादी कहै छियै? हमहूँ तऽ भाभिये कहै छियै। करिया तोरा कन्या के बारे में जे हम कहि दियौ झूठ फूस के तऽ केहन मन लगतौ? स्वाभाविक खराब लगतै। फेर? हम बुझै छलियै तोरा खराब लगतौ। खराब किया नहीं लगतै? हाँ, केकरो हाँ, गलत इल्जाम नहीं लगावे के चाही। आँख से देखी ए। तकर बाद केकरो कुछो कही। तऽ तोरा हम कथी कथी तू से देखली देखलियै? आँख से चल, देखली? कान से हाँ। देखलियै चल। चल भी बुढ़वा तर, हम साबित करै चल कनिया तर। बुढ़वा तर, बुढ़वा तर झूठ चल। इल्जाम लगबै। देखा, हम जे अरे हम देखै सब छियै बुझै उएह बज छियौ। आइ तक हम गाँव झूठ में सतवर्ती के ए, कतौ छोड़ा ना। जोगाड़ नहीं है। आइ तक हम झूठ बोललियै कहियो? सतवर्ती के कतौ बास नहीं होइए, सती सब सतवर्ती सब अते सतवर्तियो नहीं सोचह, बुझला? कभी कभी विश्वासो करह कि दोसर आदमी कहे तऽ कुछ जरूरे होतै। ना, एहन कोनो बात नहीं, हमर बहू ओहन नहीं है। अच्छा जे अच्छा, तू जा सोचै छी। जा। आइ हम एहन कहलियै हेतै ना ने तऽ एहन आ काल्हि काल्हि एहन जब हेतै दोसर ने तऽ आदमी पाप कहतै के ना तब घड़ा पता भरतै, चलतै। पाप के घड़ा भरतै तऽ एक दिन फुटबे करतै ना। फुटबे तऽ करतै, देखबै, स्वाभाविक है अगर ओहन फुटतै। होतै निकल पता तऽ तू चलबे चाहै करतै। छह भरे? हाँ। ए, भरे। झूठ फूस के जब दोसर कोई कहता तब यकीन होता तोरा। एहनो जुलुम होइ छै बुढ़ारीमे। काका, हिनके खोजै छलियनि, बुझलखिन? आ ई तऽ हमरा भेटे गेलखिन। खूब गोर खुश रह। लगै छियनि। कथी बुढ़ारीमे? देखथुन काका, बुढ़ारीमे ई कहै छियनि जे हमसभ तऽ आइएसँ हिनका नहि जनै छियै, जाहि दिनसँ बियाह भेलै ताहि दिनसँ जानै छियनि। हाँ, से हाँ, पहिले हाँ, कहू हाँ। जे बुढ़ बुजुर्ग एगो गाममे छथिन। एकदम। आँय? एकदम, हाँ। आ तकर बाद काकाजी की सुनै छियनि से पहिले कहू तऽ। ई बुढ़ापा उमरमे ई गाछी जायवला भऽ गेलथि से कहू तऽ। आ तब जे ओ मंगलाके घरवाली ललिया छै, ओकरा दिया सुनै छियनि जे ओकरा संगे कहाँ दिन प्यार प्रेम करै छथिन। ई ठीक काम भेलै? है। से पहिले कहू तऽ काका। है, कथी आँय? बजै छ? हम है, ई कथी जे बजै मनमे छियै? अबै छै, मुँहमे आँय? अबै छै, बजने जाइ छ। हम बजै छियनि से पहिले कहू तऽ। पूरा गाँव हल्ला छनि, पूरा गाँव में गुमसुम हल्ला उड़ल छनि, अरे गाम के बुझलखिन? लोग के कोनो आँय? मुंह ककरो लोग बंद कऽ देतै? देखियौ तऽ आँय? बिना पदने महकै छै से बिना पहिले कहू। पदने आँय? आइ काल्हि बदबू बिना एना नहि अबै छै, सुना। कहू तऽ। आइ काल्हि बिना पदने सेहो महकऽ लगलैया। केना बिना अथी हाँ। केने महकतै से पहिले कोइ कहू। देखलकै या हमरा? के? आँय? सब देखलकन हँ, बाप रे फेकना जे बाप। छै ओहि टोल परहक, से कहाँ दिन देखलकन, उएह पूरा गाँव केलकन ओहि हँ, साल बुझलखिन? फेकना के बात करै छ? आब आँय? देखियौ, उ सार भऽ गेलै। जेकर बात आँय? फेकल रहै छै केहन बात ओकरा कहै बात पर छथिन? कोइ विश्वास करै एगो छै? चीज सुनौ तऽ, अगर करै छथिन तऽ एहि चीजसँ सम्हरि जाउत काका, बुझलखिन? हिनकर बेटी समान है, भेलन आ बेटी इज्जत समान आ प्रतिष्ठा आ सुनऽ पुतोहु पहिले, समान आ आ इज्जत कन्या प्रतिष्ठा समान। वाला लोक छथि, बुझलखिन? है, आ एकटा तखन बात ई कह। करै छथिन है, एहन तऽ छोड़ा मारे की है, करतै सुन, से कहऽ एकटा पहिले। बात हमरा कह। कह दूगो बात। ओ जे छै ककर, मंगलाके घरवाली? हाँ, हाँ। ओकरासँ तऽ बेसी सुन्दर तोँ छह। आँय, ओकरासँ बेसी सुन्दर छह। हाँ। एते दिन तू हमरा भेटै छह, तोरा हाँ। संगे हम किछो ऊँच नीच केलिया? एगो आँय, चीज कहियो सुनू तऽ, आँखो हमरा मारलिया? साथे, सुनू तऽ, हमरा साथे जे आँखि मारथिन तऽ हिनका डिम हाथ हम तखने निकालि लेबनि। तऽ तहिना से ओ पहिले है कहू तऽ, सुन हमर ना घरवला है केहन छै जे सुन हिनका ये तुरत तऽ वएह हाथ बात काटि अपने देतनि। बाज। बुझलखिन? अपने बाजऽ यदि करै तोरा छथि। संगे करबह तऽ हमरा आँखि लगमे नहि ने है चलतनि, से तोरा कहू संगे पहिले। करबह तऽ आँखि निकालि लेबह हाँ। तऽ ओ बड गिरल मौगी छै, ओ नहि आँखि निकालि लेतै हमर? तऽ गिरल मौगी नहि छै आँय? तऽ हमरा दिया कहाँ केओ कहै छनि आ पूरा गाममे हल्ला छनि तहन ने कहलियै ने जे आब ओ सम्हरि जाउत काका। नहि बुझलखिन? तऽ तोरो दिया हल्ला काल्हि आँय? भऽ सकला हँ। के हमरा दिया हमरा कियो ने संगे जे हल्ला गप कर करतै, सुना बुझलखिन ना ने? हमरा संगे गप करै छहक ने हाँ। तऽ लोक सेहो कहतऽ जे बुढ़बे संगे फसल छै। एना नहि होइ छै। एना हमरा दिया नहि जे होइ कहतै छै। ने ओहि मर्दाबा मौगी के मुंह फाड़ि देबै। मुँह बुझलखिन? फाड़ि देतै। आ गाछी वृक्षी में हरदम मिलैत जुलैत रहै तो छथिन, देखलक, गीत तो देखलक। गाबैत रहै छथिन, देखलह तहन ने तो? केओ कहलकन के हम फसल देखबै छै। तऽ तुरते पकड़ लेबन हिनके ठोठी ऐठी। संगे बुझलखिन? फसल जे छियनि। बुढ़ापा उमर में ई करै छथि लाश। रे बा, कोनो काम में फंसा देतो चट से बा, चट से बा। आओ इने सुना था मंगला भैया। की? की? की भेलै बोला रे? आइ दिन के बाद कोनो काम होतो तो हमरा नहीं कॉल करिहा। से किया, कथी भेलै? आँय? तोर भौजियो के को जरा फसल आ बीच में हमरा तू आर बदनाम कर दै छै। हैं, ई के बाजे छै रे? की बात? मारबा मुंहे फुला देबो सीधे हम। ए, कुछो से कुछो मर- बाजैत रहै छै। एगो कथी एगो हमी जन छै कि सब गाँव में जनै। कथी सब जाने रे? हाँ। हमर बहू बड खराब, घर से बाहर नहीं निकले है त बड खराब, आ दोसर के मौगी सब जे चौक चौराहा जाय बाजार हाट घूमे त बड़ नीक। कल्ला लगा लेबो ने तो कल्ला लगे से भेलै कन कुछो से कुछो बाजल जाय। गांव में हम बुझि गेलियै सबटा सीखा बुद्धि कऽ लेला हन, तब हमरा बहू के कलंक जड़ै छै एकदम। तो बहुत ही है हेमा मालिनी। तब की जेकरा नहि दाग लागल तकरा तू सब दाग लगाबे पर छी, आ जेकरा दाग लागल तकरा जाके कही गे ना लाग जे बाजार हाट जाय घूमे ला जकर मौगी सब बहुत सब एते मौगी नहीं करे त नहीं करे, तोर बहू करे तो कराई छु। कथी करे रे? हैं? कथी करे? कुकुरम करे हमर बहू। कुकुम गलत करे करे ना हे। तो बुढ़वा जरे फसल है जवान। बुढ़वा जरे फसल है। एते सुंदर हट्ठा कट्ठा सिया के छोड़ के बुढ़वा से जेते फसे ले। हाँ, त कुछो तू से ना कुछो पूछबो बजै छै। जे कोन कारण से तोर बह फसल बुढ़वा जरे? कोन कारण? ओकरा कोनो चीज के कमी नहि हो दै छै। आइ दिन के केकरो बाद- दिक्कत होइए घर में, खेनाइ के, फेनाइ के, ओढ़नाइ के, कपड़ा लत्ता के, सिंगार पेटार के, तब उ मौगी दोसर के जाय। हाँ, आज अथी दिन के करे। बाद हमरा समाधान नहीं भेजा रे बगुला, ई काम करा रे बगुला, ई का कर। त काम तोरा करला यहाँ कहबै जाब कि- हमहूँ बदनाम भऽ जाब। कथी के बदनाम होबी रे? हाँ। कथी के हम धंधा खोले छै घर में की? ना जे मने से बजे लागै छै के नैन गो के छोरा जो धंधा ठीक, लेकिन तोर मौगी नहीं। हाँ बाप रे। हाँ। हमर मौगी बड खराब है। हाँ। तोरा खराब सब है तऽ ठीक तू कर। सब जेना कहै छी ने तोरा जेना लग कि हम बहू के मारि दिए, काटि दिए, ओकरा खून कऽ दिए। नहीं करबो न तऽ अपने पछतेबा, दोसर के की? हम कैला हाँ? पछतेबै? हमर हमरा बहू ओहन की? नहीं है। हमरे बहू है जे हमरा हाँ, तऽ हमर बहू ओहन नहीं है जा, जेहन तू सोचै छी। करत तैयो नहीं करत तैयो। करत ओइसे तैयो हमरा नहि की करत। नैन गो के मतलब? छोरा हमरा सिखबे चले बहू एहन है, नैन गो ओना के है, फना है, चीना है। आ हमरा समाधान मत केबे जे हमरा तो आ जो आंगन तोरा में नहि जाके टोकबो, डर नहि लगैया। टोकबो, हमरा अंगना घर नहि टपिया। हम जे हमरा करब। घर के बारे में उल्टा सीधा बज हमरा घर में हमरा नहि टपिया। डर लगे तोरा अंगना घर में जाए। एहनो जुलुम भेलै हन जे दिमाग बुढ़ारीमे खराब बीमारी है। करतै कथी? की भेल ये भौजी? एक तऽ ओनाहिते गर्मी से दिमाग खराब भऽ रहल है, अहूँ की बनबनाइ जाइ छी? तऽ गर्मी जे छै तऽ जेहन जुग छै कि ने हाँ। कलयुग आबि गेलै, बुझलियै ना? तऽ कलयुग आयल है, की भेलै से? की हेतै, घंटी बुढ़वा की करै है से नहि पता यऽ अहाँके? अच्छा अच्छा, अहाँके पता चलि गेल? हमरा पता छै कि हमरा बुढ़वा भेट भेल छलै, बुझलियै? हाँ। बुढ़वा के हम कहलियै हन जे ई जे करै छथिन काम हम्म। ई बूढ़ सूढ़ भऽ कऽ तऽ जवान जोहान गाँव घरमे की करतै, केहन संस्कारहीन हेतै? तऽ बुढ़वा हमरा की कहैया, अभी तऽ तोरो से बतियाइ छियौ कि ने, ललिया से सुन्दर तऽ तोही छक, तोरा कहियो आँखि मारल? हम कहलियै हमरा आँखि मारब तऽ हम सीधा आँखि निकालि लेबो। देखियौ तऽ। बुढ़वा के आँय? बोली। वएह ने बुढ़वा ओहन छिनरवा हेबे बुढ़वा है। छै, बुझलियै ने? अरे उ छिछोरा सहिए बुढ़वा। में उ ललिया हाँ। भौजी ने है, हाँ। ओकरा से फांसल है। यौ सुनै बुझलियै? छियै, फेकना कहाँ दिन भरि गाम कऽ देलकै हन जे ई कहाँ दिन गाछी वृक्षी में मिलत जुलैत रहै छै। हाँ, बुझलियै? हम गीत खुद नाद गाबैत देखलियै ओहि रहै दिन छै। रोडे पर कोई नहीं हाँ। रहे, हम तखन टोकि दितियै तऽ फंसा दित हमरे, कियाकि जवान जान छियै ना। हाँ। बूढ़ सूढ़ के कोई यकीन करते? टोकतौ कि जाके ठोठरी पकड़तौ? ए, हम मार देने छली, आब तऽ मौगी वएह छली। नजर गरेने छियै, आब तऽ वएह खेदा में रहै छियै। इएह बात मंगला के कहलियन कि हौ भैया, भौजी के एना एना देखलियै हन, तऽ उ हमरा झूठा साबित केलक। ओहि पर आर बुझियौ। बसायल मोबाइल लऽ के चलै छियै, एहन देखबै तऽ फोटो खींच लेबै, वीडियो बना फोटो लेबै। खिंचबै कि मंगला के ठोठरी पकड़ के नेने जेबै, बुझलियै? गाँव से जे देवाल मंगलो तोड़ै छै आ उबरबा तोड़ै छै तऽ सबटा निकलि जेतै, जे स्पॉट पर पकड़ा जेतै तऽ, बुझलियै? मंगला ने भरम में बौआइ है, हमरा हाँ। तऽ लगे कहीं बुढ़वा लगे फरार नहि भऽ जाय, बुझलियै कि नहि? तखने नीक होतै, तब मंगला आलुआ सुथनी तोलैत रहतै बैठ कऽ। वएह होबे बुझलियै ने? करतै, बुझलियै? आ थूक देतै ओकरा नाम पर जे मर्द छलै कि मौगी छलै, जे बुढ़वा हाँ। संगे भागि गेलो, जवान जवान भऽ कऽ तू की केले से। आ पहिले देखो कहू जेना तऽ। अहाँ के छै, हमरा मालूम है, हमरो मालूम है, पूरा गांव में मालूम है, सबके अरे मालूम है। अभी चौक चौराहा जाओ, ककरो अंगना जाओ, किछु ले तऽ एतबे चर्चा भऽ देखियौ तऽ नीक चीज के गाम में चर्चा नहि होइ छै बौआ, खराब चीज के हर जगह चर्चा होइ छै, ये बुझलियै खराब ने? चीज की? हाँ? एना में देखियौ खराब नहीं हो रहल है गांव घर। तऽ भऽ नहि रहल आँय? छै। अपना गाम में ई सब होइ छलै कतौ? बताउ। जवान जोहान नहि नाकटी कटेलकै, लेकिन ई बुढ़वा नाकटी कटबै छै। से अगर पहिले धरेले कहू। बुढ़वा रहत तऽ आँय? पहिले लाज जूता से स्वागत करबै, माला पहिरा के घुमेबै गांव में। भने गदहा बुझलियै? पर चढ़ा देबऽ, पूरा गाँव घुमेबै तहन बुढ़वा के चल। हाँ। सारा पर जाय वाला बुढ़वा आ तखन ई काम करै छै, से कहू तऽ दिमाग छै बुढ़वा के कि नहि एको रत्ती? अच्छा आँय? रुकू ना, टेंशन नहीं लिअ, हम खेदा में छियै आ पकड़बै तऽ हम ही पकड़बै, देखबै अहाँ। हाँ तऽ पकड़ब। हाँ। अहाँ बुझलियै? आ दिमाग एकर ठीक कर। हौ काका, सुन सुन। सार कतऽसँ टोकि देलकौ? कतऽ लेट भऽ गेलै? नहि नहि, एकटा काज छै, काजसँ जाइ छियै। हाँ लेट हाँ भऽ गेलै। आइ तऽ तोहर प्रेम दीवाना न भऽ गेल हँ, लैला मजनू के कहानी गाँव में रचि रहल छ, बुझल ना? लैला मजनू के है नाच ले लैला चश्मा मजनू। तू लगेने छ, दोसरा नहि चश्मा लगा के चले, बुझला कि नहि? की भेलै, नाच ताच ले लैला मजनू के? आब नाचे हेतै, ड्रामा होतै, बुझला कि नहि? जे तू करि रहल छ ना, तू जे अपने आपके बुझैत होबा बड़ होशियार, एगो हमही जानै छियै आ गाँवमे कोइ नहि बुझैत होतै, नहि चलतै। आहो एक तऽ बूढ़ सूढ़ होके उ तोरा कथी लग पुतोहु दाखी होता रहो मंगला के बहू आँय? आइ कथी बजै छलै? कथी बजै छै? ओहि दिन मंगला के बहू जोरे कथी करै छलक हौ ओहि गाछीमे? गाछीमे? हँ। ए आँखि तऽ खराब भऽ गेलो? हाँ। चश्मा लगबै छी हम। हम बुझै छलियै तू इएह कहबह। चश्मा आँखि हमर लगबै खराब छै। भऽ गेलै हन। जुत्ता के माला पहिरा के घुमेब अगर एहन कुछ हम सुनली है ओहि जर मोबाइल लऽ के चलै छियै खेदा करै छियै तोहर बुझलक कि नहि खेदा करै छियै सबके हमरे हमरे से दुश्मनी छौ आँय? दुश्मनी कथी एना जे गाँव घर में करै छह ओ चुगली हमरा भेटल ओतबे बात आँय? ओ ए। छोड़ा भेटल ओतबे बात तऽ छह तब ने कहै सएह बुझह आँय? उल्टा ककरो सिंह तऽ नहि फुटि गेलै नहि, कि झूठे नहि, कथा हमरा लगैया कि तोरा सबके हमरा से कोनो जन्म के दुश्मनी छौ हाँ तू बड़का कलेक्टर न छह कि दुश्मनी रहते हम ई सब किछु नहि कऽ रहल छी बौआ रे हाँ। लोक हमरा पर एब लगबैया ठीक है, ठीक लोग है। हमरा घर के बर्बाद करऽ चाहैया देखा मोबाइल हाँ पीछा करैत रहब आ वीडियो बना के तब देखेबा वीडियो तकर बाद न बनबैया। पता चलता से किछो करबै तखन ने रौ हाँ हाँ हैं? ई जे जोसायल एना एना जाइ छल हँ रे। अभी नॉर्मल भऽ गेलक हँ बाबा हमरे दोसर काज से जाइ छै हाँ, हाँ, रे, जा। ओही काज से जाइ छै लोक हाँ जा जा जा, याद जा। रखिह। आ ककरो पर आरोप हाँ। नहीं लगबी बिना अथी के सबूत के जा ना जा ना तू हमरा चल नहि दैया आइ मौगी के हम देखा दी तत मारि मारै छै कि हालत हम खराब ए अगना घर कथी लए बाहर छै जा की भेल कथी लए अगना घर बाहर छै की भेल तू हमरा गाँव में जिए देबा कि नहि जिए देबा की भेल आँय तू बुढ़बा से फसल छी कोन बुढ़बा से घंटी बुढ़बा से किछो बजने जाइ छी अहाँ हम किछो बजने छी हम तऽ देखबे नहि केलियो जे आब देख रहो तो पाती पाती देख देबो पाती पाती देख देबो नहि बजल खजरा बदलि देबो केलियै के कहलकौ तोरा आँय? पूरे गांव घर के लोग सब हमरा चले नहीं उ दैया गाँव के हमरा कहै छै ससुर पिती लगै छै हम ओकरा से फंसबै तऽ किया गांव में हल्ला भेल हो से पहिले बता किया हल्ला भेल हो जन्नी चलै छी तन्नी जे भेटै से करिकबा भेटल ओनी बगला भेटल हन सब से सब हमरा कहै कि सब जे हमरा तोर देखऽ बौका से नहि फसल। चाहै छै तू ताहि नहि छी दुआरे बुढ़बा से होतै फसल? ना नहि छी फसल ना। खो तऽ हमर क्रिया खो तऽ एहिमे क्रिया खायके कोन बात छी तू क्रिया खो ना तब ने बुझबो कि नहि छी फसल तू लाल काकी एता जाइ छी जाइ छै लालो काकी एता पूछे ले आ पूछे छै कि हमर बहु लाल काकी एता जाइ है कि नहि जाइ है ओकरा से पूछबै जे हमर कनिया आबै है कि नहि हम नहि फसल छी नहि छी फसल ना। झूठ बजबही आँय बोल ना के बोल ना की सुन रहल छी बात सही है कि गलत है गलत छी तऽ ठीक हमरा माथा हाथ पर धऽ के क्रिया खो तब हमरा विश्वास भऽ जायत खो क्रिया अहाँ क्रिया कहै छी नहि फसल छी देखियौ देखियौ आँय ई क्रिया खा लेलकै हमर बहू आ तें दुआरे कहै छै कि अब अहाँके घोचबा भरोसा घोचनिया नहि सब होइए जे तऽ की हमरा कहू? बहू के किया उड़बा उड़बै है अहाँके भरोसा नहि होइए तऽ की करू नहि क्रिया आब खा कऽ? हमरा भरोसा भऽ गेल आब हमरा विश्वास भऽ गेल कि सब हमरा बहू के देखे नहि चाहै है सब चाहै कि एकरा दाग नहि लागल है तऽ एकरा दाग लगा दी उड़बा उड़ा दी एकरा फंसा दी बदनाम करा दी अच्छा ठीक है आब हमरा अहाँ पर विश्वास भऽ गेल भरोसा भऽ गेल लेकिन देखू दिन समय खराब है आब अगने घर में रहूँ आ बाहर जाके लाल काकी ओता जाके जरूरी नहीं है ठीक घरे में रहू घर से बाहर नहीं जाके आब देखियौ हम बाहर निकल के सबके केना घिनबै छै आ गारि बात दै छै छोरा मुगी सबके जे रुकू के कहि देलकै मनसा के से नहि जान बुढ़बा के तऽ भेंट कऽ के कहऽ पड़तै तऽ विश्वास दिना पकड़ हमरे ले मारे ला दौड़ल। रे बगला छै हाँ की भेलो तोरो कान में दैये दै छियौ बात की भेलो अरे घंटी बुढ़वा ने हो ओकरा से हमरा टक्कर चले है टक्कर किया मालूम हो अरे मंगला के घरवाली हो ना ओकरा जोरे घंटी बुढ़वा के एक दिन हम देखने रहिए हाँ आ यह बात बुढ़वा के कहलिए हन तऽ भकभका के लगले ओहि दुआरे देख छियै मोबाइल मोबाइल लऽ के चलै छियै जहाँ देखबै फोटो घिचबै चाहे वीडियो बनेबै आ तब बुढ़वा के जूता माला के नहि जूता के माला ए पहिरबेली बात जे कनी सुनली जाय हाँ। आ मंगला माय के कहले जे तू अपना यहाँ नहीं बनैया हल्ला सुनत हाँ, छौ हाँ। तऽ हमरे गरियल के कहल के जो तू उ विश्वास करे वाला नहीं हमरो मिलल रहे इएह बात कहलियै तऽ नहि विश्वास ओकरा फोटो देखेबै तभिए विश्वास करतै बुझली हाँ तो एक काम कर ना हाँ। अगर कहीं मिल लो हाँ। तो तुरंत फोटो चाहे वीडियो बना ली रे खेनाइ पिनाइ हाँ, छोड़ने रहै छी बस। एते गर्मी में देखै छी जहाँ तहाँ घुमि रहल छियै ओका मुंह काला कहिए दा मंगला के वो ना नहीं सुधरे वाला मंगलो के मुंह काला होतै आ बुढ़बो के होतै हाँ। आ हम करा के छोड़बै जन्ना करैयै बुझली उएह खेदा में छियै अगर तोरा मिलो ना तऽ कनि पता कर मतलब हमरा बतैहे हाँ। आ चाहे तूहू पकड़िहा बुढ़वा के कालर बुझली आ वहें लग रे लगिया जे होतै देखल जेतै बूढ़ सूढ़ नहि बुझिया ठीक छै जा ना खेदा करबै रहि गेली एना कऽ के कहली जल्दी आयब जरूरी बात करऽ के छै से अभी तक नहि आयल। तर कतऽ रहि गेली अहाँ अरे बहुत चीज सोचि समझि कऽ आबऽ पड़ै छै अहाँ की सोचब हमरा तऽ सोचऽ पर हम मजबूर भऽ गेल छी की भेल भर गाँव चाँय चाँय गुल गुल भऽ गेल छी अहूँके? हमरा अहाँके बारेमे हमर घरवला हमरा शपथ खियलकै ये क्रिया तऽ माथ पर हाथ धऽ के हम खा लेलियै खा लेली ना हँ लेकिन झूठ देखियौ क्रिया खेलियै शपथ खेलासँ किछो नहि होइ छै बुझलियै ने हमरो जे छै से लोक सब आब कहऽ लागल हँ ओ गामके ओ दँतवाली नहि अछि हँ हँ, चुगली चुगली जे कहै छै से कहै छल आ ओ एकटा जे छौड़ा छै ओ करिकवा नहि छै करिया हँ हँ ओ तऽ तेना कऽ करै छल जे एना कऽ मोबाइल रखने छी, एना कऽ फोटो खींच लेबऽ, फल्लाँ करबऽ, चिल्लाँ करबऽ, ओ जूताके नहि, माला। नहि, हमर हमर घरवाला पैना लेके अलै दू तीन पैना मारबो केलक। मारलक? आ हँ? जब तक क्रिया मारलक अहाँके? सुनू ने पहिले, अखन बात किछु आओर भेल छै। अखन तऽ हम दुनू रोडे पर के आदमी छी ने, अहूँ अपन घर छोड़ के अबै छी, हमहूँ अपन घर छोड़ के अबै नहि, छी। अहाँ कहऽ की चाहै छी से कहू ने। कहलियै कि जे 10-15 दिन हम दुनू नहि भेटतियै, आ जब ई मामला शान्त भऽ जैतियै, लोकके दिमाग पर से उतरि जैतियै, तकरा बाद अइतियै। बस बस, फेर ई सब बात नहि बाजब। ना। 10 दिन 15 दिन तऽ एते बदनामी केना रहबै हम? सुनू केना ने, रहबै? अरे सुनू ने, जब बदनामीके टेंशन यऽ तऽ एतबा अहाँके करऽ पड़त। आ बद अगर अगर निर्लज छी, बदनामी बेइज्जतीके अहाँके डर नहि यऽ, तऽ सब दिन भेँट करे आउ, हमहूँ आयब, बुझली? नहि तऽ हमर कहना मानू, अहाँ 10-15 दिन भेँट करऽ नहि आयब, हमहूँ नहि आयब। आ जब ई बात सब एकटा काज करू, ई बात सब शान्त भऽ जेतै, लोकके दिमाग पर से उतरि जेतै, तकरा बाद भागि चलू ने। दूर तोरा, अहाँ पागल जकाँ कैला बतियाइ छी? भागि चलू ने? अखन कहै छी जे आग जरै छै, ओहिमे घिउके काम करबै भागके? 10-15 दिन अहाँ रहू ने चैनसे। केना रहबै 10-15 दिन? नहि अहाँके रहल लोक कहैया तऽ लाज नहि होइया? सबटा घोरि कऽ पी गेल छै लाज। पी गेल छी। आब अहाँ कहै छी तखन तऽ हमरा करैए पड़त। ठीक छै, जाउ। लेकिन 10 दिन केना? अरे जाउ ने अहाँ। अहाँके तऽ 10 दिनके अथी लागल है, हमरा टेंशन है कि हमरा घर वाला पाइ कौड़ीके दिक्कत नहि ने अछि? नहि दिक्कत होयत ने तऽ हम कतहु से मिस कॉल मारब अहाँ। ठीक छै। I love you. जाउ जाउ।